देख लियौ वीडियो देखै छियै एखन कि कोन वीडियो केहन आयल छै आ हमरा संगे यऽ रौनक नहि छै चल अंजलि लग, अंजलि लग चलू। ई के छै? ई कोन गुआरी माछ छौ? बनि रहल छै। एतऽ छै एकर ग्रेवी और एतऽ ई रखल छै। ई सब गार्डन में घूमि रहल छै। की रे? नमस्कार, प्रणाम और हर हर महादेव। फेर से स्वागत एगो नया ब्लॉग में। तऽ आइ दिन के शुरुआत भऽ गेल हन। दिन में से तऽ पिम्पल्स कनि नमहर नमहर। तऽ बनल रहू ब्लॉग में, जे जे हेतै से देखेबे करब। भोले बम भोले बम भोले बम भोले बम, महादेव के मस्ती में झूम रहे हम बम भोले बम। मम्मी खाना बना रहल छै। फेंक केकरा से देलियै बतियाइ सबटा छै ने? कऽ कनिया सँ। बनि रहल छै। एतऽ छै एकर ग्रेवी और एतऽ ई रखल छै। ई पूरा एहिमे चलि जेतै। वाह, देखियौ भार केओ बचलो नहि ने के गुजरात में छै। ओ हटा के देखा दे ना, कथी कथी छै। ई छै, ई छै खाजा, ई छै लड्डू, ई आ बदशाही आ एहिमे रसगुल्ला है। केरा एगो बचल। हाँ, जे नहीं लेलखिन। बर्थडे में मजा आयलो ना? बहुत मजा आयल। आइ जा रहल यऽ अन्नू अपन घर आ इहो जा रहल यऽ। ढक सिंह, ढक सिंह एकरा सबसे ज्यादा छै। किया? कियाकि कोन सीरियल आबै छै? सीरियल देखै लए। कोन सीरियल? अनुपमा। अनुपमा कोन टीवी पर, कोन टीवी, कोन चैनल पर? स्टार प्लस पर आयत। स्टार प्लस भोला आब जा रहल यऽ। अहाँ सबके बाय, मिलै छी अगला कार्यक्रम में, भाईजी के शादी में। हे पगला, नहीं तो अब भाईजी के शादीए में मिलबे तऽ दोकली में पूरा हम सब गोटा। तऽ ब्लॉग में तू नहीं देख मिलबी? ब्लॉग में नहीं मिलबै। एना जे अहाँके एखन मिलल हन 15 दिन से ब्लॉग, ओहन ब्लॉग भाईजीए के बियाह में मिलत पुनः ई जगह पर। एम्हर आ, एम्हर आ रे, एम्हर आ। कैला बजेलिए पहिले। एम्हर देखी ना, एम्हर देखी ना रे। हाय कथी ना, एम्हर हाय कथी। जा रहल ये दुनू। ए bye bye, tata, bye bye. तीनों आदमी के मिलते हैं बहुत जल्द। मिलै छी भाईजी के शादी में, आओ। बाय। नीरज चा के देखियो, ओतै से चौनिया मुस्कान मारि रहल छथिन। ई सब गार्डन में घूमि रहल छै। की रे रे तोरी के भाग। हाय हाय, स्कूल में की की भेलो है? पढ़ाइए तो भेल। हाँ रे, मारबो केलको मैडम ना तोरा है? ना। मार खेली है ना? ना। हाँ रे छा। ना। झूठ बोलता है। झूठ नहीं बात। कथी आबैया? तू जेबी? पहिले अहाँ बताउ, कैला बजेलिए? ओनाहिते। ओनाहिते कैला? तोरा एना मारै ला। सच सच बताउ। सच सच बतबै छियै। गलत। गलत नहि छै। चल अंजलि लग, अंजलि लग चलू। ई के छै? ई कोन गुआरी माछ छौ? ई कनिया ओ छै, ओ मानस। जा रे, तू लड़की बनि गेल छी रे। हमरा अपन उठा देने या। मानस छै। अरे कनिया मैयो छै, कनिया मैयो। ओहो, अंशी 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 हम अंशुमन, अंशुमन। कनिया मैयो, मुँह देखा ना तो। पैसा नहि छै क्यो? रुकू रुकू, light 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 on, light on, light on. आ वाह वाह, आब पैसा दिखाई। पैसा कन्ने छियै? लाओ देखियौ कनिया के। एक बंद, एक बंद कर, एक बंद करी ना। कनिया केहन छै यौ? कनिया देखू तऽ केहन ये। बाल विवाह भेल। देख लियौ वीडियो देखै छियै एखन कि कोन वीडियो केहन आयल छै आ हमरा संगे यऽ रौनक अपने लहेरियासराय के यऽ। लाइक करियौ, सपोर्ट करियौ, इनका आगे बढ़ैयौ। और की कहू? अपन बारे में कहियौ ना। हमर नाम रौनक कुमार छै, हम लहेरियासराय से लिए ये दतमा, क्लास 7 पढ़ै छियै। क्लास 7 में पढ़ै छियै आ हमरो नाम 7 छै, पता यऽ ना? हमर नाम 7 छै से पता यऽ ना? अच्छा, हमर कोन गाना सुनने छलियै? दरभंगा के लहंगा। आइ कनि बोरिंग दिन यऽ। काल्हि एते काज भेलै जे थकान छै पूरा देहमे। काल्हि हम गेलहुँ सामान अनै लए तऽ जे सामानवला दोकानदार छलखिन, ओ बाबा छलखिन, ओ हमरा कहै छथिन की रूप बनेने छै, बच्चा छै, दाढ़ी केश कटवा ले। आओर ओते नीचाँसँ एगो चाची हमर छथिन, ओ जाइ छलखिन पूजा करै लए, कहै छथिन नहि रे बौआ, बहुत सुन्दर लागै छै, इएह रूप रख। हम समझे नहीं पेली कि की करिए, वही सब बता दिया। दाढ़ी मेरा दिख रहा है ना। भऽ गेल शाम। जाने जाना हम अहाँके दीवाना, अहाँ सँ प्रेम करै छी। आइके ब्लॉग जे छै से खतम करै छी। आइ जे छै बोरिंग दिन छलै, कनि सुतलेमे बीतल, कियाकि काल्हि बहुत ज्यादा थाकि गेल छलियै।